आबि गेलहुँ झंझारपुर मोहना बुलेट केयर आओर चलू करबै छै सर्विस। देखियौ सेम मॉडल बुलेट छै अहाँके हमर ब्लैक कलरके। आओर अगर आवाज सुनियौ दियौ तऽ रफ करियौ तऽ बड़ी हैवी आवाज छै। बाप रे। ड्राई फ्रूट के मजा लियो, चिड़ियों के मजा लियो, खोआ मक्खन मलाई सब कुछ है। देखियौ आब फाइनली अपना गाड़ी के नंबर आबि गेलै। मोबिल पूरा जरि कऽ कारी कारी भऽ गेल छै। मोबिल बचल है कि खत्म है? देखियौ बुलेट रखनाइ मामूली बात नहि। एगो सर्विसिंग में अहाँके 4700 रुपया लागि गेलै। 4700 रुपया लाइव प्रूफ। ठीक छै। आओर जाय बेर सर्विसिंग होइ छै मतलब कनि नीचा पर होइत रहै छै, लेकिन मैक्सिमम लागि जाइ छै ओते, बुझलियै? तऽ चलू आइ चलै छी बुलेटके सर्विसिंग करबैके लेल। ओहो कतऽ? तऽ झंझारपुर। ठीक छै, झंझारपुर मोहना। आओर देखियौ बुलेटके हाल देखबै छी। बहुत दिनसँ सर्विसिंग नहि भेलैए, तऽ आइ सर्विसिंग हेतै बुलेटके। कनि साफ सफाइ करि दै छियै। बस एतऽसँ चढ़ि कऽ जइयै तत भी बाद अहाँके तऽ धोएतै, पॉलिश उलिश सब कुछ हेतै। तऽ बनल रहू ब्लॉग पर आओर देखबै छै बुलेटके सर्विसिंग की केना होइ छै, की सब लगै छै बुलेटमे, पूरा अहाँ सबके देखबै। देखियौ अभी रुकल छी नारायणपुर चौक पर आओर एगो दोस्त आबि रहलै, तकरे संगे साथमे जेबै। दू आदमी रहै छै तऽ ठीक रहै छै गपशप करैमे। आओर एतऽसँ निकलब अहाँके मोहनाके लेल। देखियौ आबि गेलहुँ NH 57 आओर व्यू देखियौ कते भयानक व्यू छै, कते बढ़िआँ व्यू छै। आबि गेलहुँ झंझारपुर मोहना बुलेट केयर आओर चलू करबै छै सर्विस। देखियौ कते बेसी भीड़ छै। मोटा मोटी अहाँके शाम पड़ि जायत सर्विसिंगमे। लाइनेसँ लागल छै बुलेट। 3टा उम्हर छै, 2टा एम्हर छै, एगो अपन छै ऊपरमे। 10 मिनट भऽ जेतै ने सर्विसिंग? 10 मिनट, 10 मिनट भऽ नहि जेतै, 10 मिनट बाद। नंबर लागि जेतै ने? कतऽ लगेबै? बस गाड़ी हटा दिअ। देखियौ सेम मॉडल बुलेट छै अहाँके हमर ब्लैक कलरके। आओर अगर आवाज सुनियौ दियौ तऽ रफ करियौ तऽ बड़ी हैवी आवाज छै। बाप रे। आओर फेरसँ आबि गेलहुँ मोहना लस्सी पॉइंट पर लस्सी पियैके लेल। आ फेर देखबै छी। बंद कर दू। देखियौ लस्सी बनबैके प्रोसेस। लस्सी बनाके पहिलेसँ रखने रहै छथिन, ओहिमे मटेरियल सब आब पड़तै। भांग तांग नहि ने? नहि नहि, ई भऽ गेल मलाई। मलाई है ने? हँ हँ। वीडियो अहाँके वायरल भऽ गेल छलै से पहिले वाला। देखियौ मलाई के क्वांटिटी देखियौ ने कते कते दऽ रहल छै भाय। कोई कोनो लस्सी वाला नहि देतै एरिया के, कोई नहि। हम बचबै नहि छियै, तब दऽ देबै। आँय? जे रहल से दऽ देबै, राखि के हम की करबै? देखियौ आब खोआ पड़ि गेल लस्सीमे आओर एकदम खोआके क्वांटिटी देखियौ है, बता नहि सकै छी। एक बेर अहूँ सब आउ मोहना मोहना आओर लस्सी पॉइंट पर लस्सी ट्राई करू। एकदम मजा नहि आयल तऽ फेर हमरा अहाँ कहब कमेंटमे। आब पड़तै एहिमे ड्राई फ्रूट सेहो पड़तै ऊपरसँ। देखियौ देखबै छी अहाँ सबके। देखियौ आब जे छै से एहिमे काजू पड़लैए एकदम भरपूर मात्रामे, फेर किशमिश पड़ि रहल छै, मे लगै छै। एगो रह दियौ तब तक। देखियौ आबि गेल लस्सी, मोहना के फेमस लस्सी। देखियौ एकरा खाइयो सकै छी आओर पियो सकै छी। ड्राई फ्रूट के मजा लियो, चिड़ियों के मजा लियो, खोआ मक्खन मलाई सब कुछ है। मजा मजा आबि जेतै पी कऽ। देखियौ आब फाइनली अपना गाड़ी के नंबर आबि गेलै। मोबिल पूरा जरि कऽ कारी कारी भऽ गेल छै। मोबिल बचल है कि खत्म है? खत्म है पूरा। पूरा काला काला हो गया। गाड़ी स्टार्ट कर दो। गाड़ी स्टार्ट कर गाड़ी दो। स्टार्ट कर दो। ये वो सब नहीं है, ठीक है। पहिले मोबाइल पलट। बाप रे। गाड़ी को झुकबऽ पड़त यौ तब निकलत पूरा। देखियौ मोबाइल निकाले आके चक्का उठा के अगिला चक्का, ए गाड़ी गिर पड़तै। भऽ गेलै, निकलि गेलै आब। भैया देखियौ आब पड़तै बुलेट में मोबिल रॉयल एनफील्ड के gun fire. Liquid engine oil done. Mobil देखबै छी किया नहि देखे। पूरा मौत छै मौत। हम अहाँ सब पानि पीबै छियै, मौध पी रहल छै देखू। वएह ने, हम अहाँ पानि पीबै छी, देखियौ मौध पी रहल छै। पानि के जगह पर पेट्रोल पीबैया। अहाँ सब बहुते दिन से कहै छलियै जे पिछला हेडलाइट टूटि गेल छै और आइ फाइनली अहाँके चेंज भऽ जेतै, नया वाला ले लिअ। ठीक है, पूरा अहाँके कोनो कर्मके नहि छै, सोचलियै सेट भऽ जेतै जुड़ जाड़के, लेकिन नहि हेतै सेट। देखियौ पूरा पिछला जे टेल लाइट छै तकर पूरा सेटअप की सब होइयो देखियौ देखो तऽ। कने एकरा कपड़ा मारि देबै पीछा से, सब टाइम से खुल के इंडिकेटर सब लगतै। देखियौ आब फिट भऽ गेलै अहाँके लाइट टूटल चलिए बहुत। देखियौ लगभग लगभग आब काम भऽ गेलै, ई सब चेंज भऽ गेलै अहाँके, नया लगलै इंडिकेटर लाइट। देखियौ बुलेट रखनाइ मामूली बात नहि, एगो सर्विसिंग में अहाँके 4700 रुपया लागि गेलै, 4700 रुपया लाइफ प्रूफ। ठीक छै, और जाय बेर सर्विसिंग होइ छै, मतलब कनि नीचा ऊपर होइत रहै छै, लेकिन मैक्सिमम लागि जाइ छै ओते, बुझलियै। बड़ लम्बा चौड़ा बिल दऽ देलियै यौ। बुलेट छथिन तऽ बिल के ओते लम्बा लम्बा भइए जाइ छै। रॉयल एनफील्ड के सामान कनि महगा होबै ने, पार्ट कनि महगा रहै छै। देखियौ पार्ट कनि बेसी महगा रहै छै। बिल देखबै छियै थोड़ी देर, बिल नहि बुझल। गाड़ी महग इहे ला ने छै कि पार्ट कनि महग छै इनका। ऐसे पहिले क्लासिक लेने रहियै बुझलियै, 6 महीना में चेंज करऽ पड़लै। ओकरा कथी कहै छै, काला वाला जे छै बीच में, इंजन में ब्लॉक के प्रॉब्लम भऽ गेल छै। रिबॉन सक्सेस गाड़ी नहि छै, नहि सक्सेस गाड़ी है। कार्बेटर तब ओकरा वाला बेच के गाड़ी इलेक्ट्रा लेलहुँ। एहिमे पैसा लगै छै एक बेर, लेकिन काम अहाँके बढ़िआँ करै छै। ई नहि बीच बीच में अहाँके चेंज करऽ प्रोसेस सब नहि होइ छै, काम अहाँके बढ़िआँ करै छै गाड़ी। चलू ठीक छै, अहाँके ब्लॉग एंड करै छी। देख लेलियै की केना छै सर्विसिंग वर्सिंग बुलेट के। अगर करेबाक हुए सर्विसिंग बुलेट के स्पेशल तऽ आबि सकै छी बुलेट के झंझारपुर मोहना। ठीक छै, और ये सबसे पुराना दुकान है। कते कै साल भऽ गेल दुकान के? 60 सात साल। 7 year old. Agency से पहले से छी। 7 साल भऽ गेलै एतुका अहाँके मतलब ई गैरेज खुलला। और बुलेट देख लियौ, बुलेट देखा दू कते बुलेट लागल छै। और सब तऽ चलि गेलै यार। देखियौ फाइनली 3 घंटा गर्मी में इंतजार केला के बाद बुलेट के सर्विसिंग कंप्लीट भेल। ठीक है, और वाश अहाँके दोसर जगह करेबै, किया तऽ वाश करै छै अपना सबके। मतलब एतऽ कनि ज्यादा बिजी के कारण। और देख सकै छियै भाई साहब के गाड़ी छल अहाँके, मतलब बहुत बढ़िआँ एतऽ सर्विसिंग होइ छै। आबि सकै छियै एतऽ बुलेट केयर मोहना चौक। देख सकै छियै एतऽ जे ब्रिज जे छै अहाँके पार करैवला तते छै अहाँके, बुझलियै। और बिल देखियौ, बिल जे भेलै नॉर्मल सर्विसिंग अहाँके कुछ ज्यादा नहि भेलै, मोबाइल तोबाइल चेंज भेलै, ब्रेक शूज सब चेंज भेलै, कुछ कुछ सामान लगलै। तकर बिल अहाँके देखियौ देखबै छी 4788 रुपया। ठीक छै, तऽ एतेक खर्चा अहाँके बुलेटमे पड़ि जाइ छै। एते ब्लॉग एंड करै छी, अहाँ सबके नीक लागत तऽ कमेंट शेयर जरूर करि देबै। और एक बेर अहाँ सेवाके मौका दियौ बुलेट केयरमे। ठीक छै, बहुत बढ़िआँ एतऽ सर्विसिंग सब होइ छै। तऽ चलू बस।